कहाँ कहाँ न खोजली एहि बुढ़वा के हम। एके रत्ती में कहाँ उड़ि गेलै, समझ से बाहर हो गेल हब हमरा। कोन दिमाग हमरो काम कर के भगा देलिए घर में से। कम ढवा के बात है से 20-25 हजार रुपया आती है के बेरी। ये चमेली कथी ले ओते चिचियाइ छियै? कहाँ मिली? बैठू ना। बोल कथी? कहाँ मिलली बाबू? खोजते खोजते परेशान हो गेली। ये बाबू नहीं मिलल? नहीं। टाटी वाला ने तो भीते तू नहीं भगे थी तिहन करनी हतिया। तब कथी कहै छी हमरा? अभी तक हाथ में रहती ढोआ सब तोरा करनी पवाई हो। देखो एते जल्दी हार माने वाला आदमी हम न छियै। अभी न भेटलिन ढौआ, कोनो आइए बिहान में मिल जतै। ढौआ मिले में भी एक हफ्ता समय है, बुझलिए? खोज लेबे करबै बुढ़बा के अपना घर आनि के, अहाँ खाली सेवा करैत रहब। ये हमरा तो लगे है बुझे ढौए दुआर बेटी के लके भाग गेल अहाँ के बाबू। हे तो एहि बेर जब बूढ़ा पिलसिम के ढौआ हमरा हाथ में न अलै न तो फेन 6 महीना के बाद हमर पार आवे वाला है। सिधरी न सिधिया देली बुढ़वा के ओहि छौरी के, तो हमरे नाम ही बम बम। अहाँ बुते कुछो होय वाला नहीं, अहाँ से बेसी तेज नहीं तो अहाँ के भैया हब बन गेठबा। एना है कि उ बंठा है न, तै ला बाबू ओकरा निमन निमन जमीन आ बेसी दे देलकै जे बोलू ई तऽ बंठा है, कमाई में सकतै न। आ हम घुमा तऽ पकड़ लेनी देह में। आ हम तऽ नमहर छियै, हम तऽ केनो कमा लेबै। तऽ साला ई टोला पड़ोसा के पंच सब फाटि देलक जमीन, सब गोबर वाला जमीन हमरा आ सोना वाला जमीन ई बंठा के मिलल। छोड़बै आइ न काल्हि बुढ़वा मरि जेतै न, अच्छा जिन्दो रहतै तऽ हमर मूड जहिया सनकलै कोर्ट में जाके मुद्दा ठोकि देबै, अंश मुद्दा, तब कहाँ जाइए। तो छोड़ू ने ई झूठे फूसे के बात, अहाँ टेंशन लैत रहै छियै ग। कहली कथी कल पर कनी बर्तन मई दियौ ग ना। दबाई के हमरा से ना होत बर्तन तर्तन मजे वाला काम, ई महिला वाला काम मर्द के दै छी करेला। यही हमरा त कपार फाड़ने जाइ है यो। ये कौन सार के बेटी फेन एकरा जादू मारि देलकै? ये कौन सार के बेटी के नहीं अबै छै के? के के छै? ठीक भेल? तो ये यार फाटल जाइ फंगा बुझाइ भऽ गेलै। हमे जाइ छी बर्तन मजि लेबै, हम बुझि गेली। करही बारे तन हम तोरा देखै छौ काम धंधा करऽ वाला टाटी वाला एहने पेरबू तोरा हम। यो बिजली भाभी कनी रुकू तऽ। हाँ की बात? कोनो अथी विचार नाम के चीज नहि अहाँ सबके आँय? बूढ़ पुरान के एना के जे दर दर ठोकर मराबै छै आ टोले टोले जे घुमाबै छियै अहाँके बड़ नीक लगै है भाभी। ए बड़ मास्टर छियै ने तऽ बढ़ चढ़ के बात हमरा ले नहि करू, बुझलियै? कथी के लिए हम अहाँके यै? हमरा कुछो नहि केली ग, लेकिन ठसकी के आ बुढ़बा के केला घर से बेघर केने छी से उ फांसी लागे पर तुलल छलै यै आँय? ओकरा हम घर से निकालू चाहे घर में राखू कुछो करू, वो हमर फैमिली मैटर है ने, अहाँ के बीच में पड़ना जरूरी या? अहाँ के घर फैमिली में कुछो होइया तो हम सब जाइ छी दखल अंदाजी करे के लागी। आ बुढ़बा फांसी लटके नहीं गेलै, बुढ़बा त लीला कर रहल है, लीला हमरा नाम घिनाबऽ पर लागल है बुढ़बा, दुनू बाप बेटी। बुढ़बा लीला नहीं करे, लीला कर छी अहाँ दुनू प्राणी, यानी बम बम भैया दुनू प्राणी लीला करे है, बुझलियै? एगो बूढ़ बाप के जे नहीं राख सकै छी अहाँ सब, अहाँ सबके जिंदगी पर तऽ थू हब। हे एगो बात हम अहाँ के कह दै छी, अहाँ जे मास्टर नहीं रहती ना तऽ चप्पल खोल के अहाँ के मारती, बुझलियै? अहाँ सन के जब बहू हमरा रहती ना तऽ जूता खोल के मारती हम, बुझलियै? हम कहै छी हम अपन ससुर के घर से बेघर कऽ देने छियै तऽ अहीं सब राखने छियै, अहीं सब कमा खटा के खिबै छियै, आँय? अहाँ हमरा जूता से मारबै, अहाँ के छोड़ि देब, एको चप्पल तोड़ नहि हुआ देब, से बात याद राख, हमरे नाम है बिजली। अहाँ बिजली रहू चाहे करेंट रहू, हमरा एहिसँ कोनो मतलब नहि। अहाँके ससुरके हम रखने छी तब कहै छी, अहाँ अत्याचार कहै तऽ अहाँ करै छी तऽ अहाँके हम नहि कहू, आँय? तऽ गाम समाजमे रहै तऽ के ककरा अंगना घर नहि चलि जाइ है, आँय? चलि नहि गेलै ग बुढ़वा। चलि गेल ताहि लागी अहाँ आगि उगलै छियै आ ताना मारै छियै। बुढ़वा फांसी लागे गेल छलै ग। फांसी लागे गेल रहै, सिखबै नहि। छियै हमरा राजनीति। वएह चाहै छी सब गोरा कि बुढ़वा कहिया मरि जाय आ ठसकी कहिया मरि जाय कि फैल से रहब दुनू पराने, आँय? अहाँ नहि छियै फैल से, आँय? हम अहाँके बाप महतारी मरि गेली तऽ फैल से छियै कि नहि छियै? हम फैल से नहि छियै। सिखाबै हब। हमही सिखबै छी उनटे अहाँके। ए बुढ़वा एकरा घरे मास्टरवा घरे। देखियो भौजी, अहाँ से हमरा झगड़ा करे के कोनो शौक नहीं लागल है, बुझलियै? हमरो अहाँ से झगड़ा करे के कोनो शौक नहीं है। अहाँ जे माता पिता के आइ भने कल्पबै छियै, काल्हि भने तऽ अहूँ ककरो मतारि बाप बनबै। अहाँके साथ एना करत तऽ कते केहन बुझायत से पहिने कहू तऽ? आँय, से बात तऽ एको बेर नहि समझै छी कि इनरजीतबा हमरा केला एहन बात कहै, केला डाँटे हब। आँय लेकिन एगो बात कहूँ अहाँके कहली तऽ मोनमे दुख लागि गेल। हमरा केना नहि दुख लगतै? अहाँ हमरे मुंह पर हमरे ताना मारै छी तऽ अहाँके छोड़ि देब? दुख नहि लगतै आदमी के? बहुते के देखलियै भाभी, लेकिन अहाँ सनके नटिन औरत के हम पहिली बेर देख रहल छी, बुझलियै? हँ तऽ जाउ ने, अहाँके बहु बड़ सतवर्ती मिलत बीच परती पर। बाप रे बाप, एके बेर केहन है पागल औरत, क्या ना कि धक।